राशन कार्ड नहीं छला अहाँ लग? सब कुछ था तब भी नहीं मिल रहा था। तऽ मैथिली बाजू ने, तऽ हिंदी पर किया अबै छी? सब कुछ भी था मगर मैथिली बाजू, मैथिली बाजू। वो मैथिली में थे, मैथिली नहीं बाजने आता है तो वो है नहीं तो उसने। तऽ अहाँ नहि मैथिली अहाँके नहि अबैया तऽ हमरा हिंदी नहि होइया। जाउ, साइड हो, साइड हो। वृद्धा पेंशन भेटै छै? भेटे है ये, अंत भेटे है 1000 है जे चारियो सएमे गारि फटे। नहि नहि, एक तऽ सबसँ पहिले जे छै से भाषा कने संतुलित राखी, गैर तैर नहि। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी हमरा सभक जे पंचायत चुनावसँ सम्बन्धित कार्यक्रम अइ कहियो मुखिया जी ताहिमे। आओर कहियो मुखिया जीके ई कारवां जे छै से लगातार हमसभ विभिन्न पंचायत जे छै से घुमि रहल छी। मधुबनी आओर दरभंगामे खास कऽ एखन हमरा सभक टीम घुमि रहल छथि। एकरा सबके सम्पन्न कऽ कऽ फेर मिथिलाके दोसर दोसर जिलामे हमरा सब सेहो प्रवेश करब। कार्यक्रम शुरू करैसँ पहिले अपने लोकनिके एकटा जनतब दऽ दी कि जो अपने सब ई यूट्यूब पर देख रहल छी हमरा सभक कार्यक्रम तऽ चैनलके सब्सक्राइब करी और फेसबुक पेज पर अगर ई न्यूज़ अपने सब देख रहल छी तऽ पेजके लाइक और शेयर अवश्य करी। एकरा संग संग एकटा आओर बात जे जो अपने सब चाहै छी जे आन आन भाषाके जे मीडिया छै तहिना जो मैथिली मीडिया सेहो अपना आपके स्थापित कऽ सकै तऽ या तऽ क्राउड फंडके माध्यमसँ या फेर विज्ञापनसँ हमरा सबके सहयोग करी। जँ विज्ञापनसँ करी तऽ बेसी नीक, कारण एहि दुआरे हमसब अहाँके सेवा देबऽ चाहै छी आओर ओकरा बदलामे जे छै से मूल्य लेबऽ चाहैत छी। ओकरासँ इतर जे छै से एकटा आओर चीज कही जे पंचायत इलेक्शनमे घुमलाके बाद हमरा सबके बहुत तरहसँ जे छै से बातचीत सुनऽ पड़ि रहल अइ। एहि दुआरे जे पंचायत चुनाव छै, जनता एहिठुनका लगैत ई छै जे कैमरा या हमसब अगर जाइ छियै तऽ मुखिया या कोनो सरकारी प्रतिनिधि आबि गेलै, ओसब छूटै लए दौड़ै छै। एखन हमरा सब कन्हौली पंचायतमे छी आओर एहिठुनका मुखिया जे छै से रामाशीष सिंह छथि। एहिठुनका किछु लोकसब छथि। हमरा एकटा जे छै से चाय आओर ई किछु लिट्टी सिंघाड़ा सबके दोकान छै, ताहिमे बैस कऽ हमसब किछु गोटासँ बातचीत करै छी। अपने की शुभ नाम भेलै? रामा सहनी। अच्छा, रामा सहनी। तऽ की सहनी जी, 5 सालमे जे छै से मुखिया जी कतेक विकास केला है? 5 सालमे इससे पहिले हुनकर पुतोहु छलखिन, ओ भी कोइ विकास नहि केलखिन। आओर एहि बारी जे छथि खुद अपने छथि जे 5 सालमे एक भी काम नहि केलखिन। आओर जल नलके तऽ बुरा स्थिति छै, पाइप सामने खड़ा देख लियौ, ओ तऽ बन्दे छै। मतलब की ओहिमे पानि चालू भेलै कहियो? ओ देख लियौ, पूरा फिनिशिंग कामे नहि भेलै तऽ पानि कहाँसँ एतै? अच्छा, तऽ कहूँ एहन तऽ नहि जे एखन जे सरकार नोटिफिकेशन निकाललकै कि 31 तक अगर पंचायतमे जे छै से जल नलके काज पूरा नहि हेतै तऽ प्रतिनिधि जे छै से चुनाव नहि लड़ता, तऽ तकरा बाद नहि तऽ काज शुरू भेलै कि ओहिसँ पहिले शुरू भेल छलै? नहि, काम ओहिसँ पहिले भेल छै, ठीक छै शुरू, जाहिमे कि ओ 18 लाख रुपैआ पूरा फाइनल निकालिओ लेलखिन, लेकिन अभी तक पाइपो नहि बिछलखिन। ओ पूरा पाइप नहि। पाइप तऽ वएह 1 इंच वाला पाइप पड़ैत हेतै। हाफ इंच अहाँ देख सकै छियै जी, अहाँ देख सकै, पूरा सामने अछि। तऽ ई कै ई जे अहाँ सभक जे ई पंचायत अइ, ई कै कै वार्डके पंचायत छै ई? ए 13 गो वार्ड छै जी। 13 मे सँ कोनो वार्डमे जे छै से नल जल सही स्थायी रूपसँ नहि चललै हन। अपने की नाम भेलै गोसाई? हमर नाम भेल सौखी सहनी। अच्छा अच्छा, तऽ की 5 सालमे जे छै से मुखिया जीसँ केहन केहन तरहक मदद भेटलै अहाँ सबके? तेहन मदद मिलल है जे आब ओहिसँ बढ़ि कऽ भगवाने जनै है। अच्छा, तऽ वृद्धा पेंशन भेटै छै? भेटे है ये, अंत भेटे है 1000 है जे चारियो सएमे गारि फटे। नहि नहि, एक तऽ सबसँ पहिले जे छै से भाषा कने संतुलित राखी, गैर तैर नहि। दोसर बात, नहि नहि, एक सेकंड सुनू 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 ने, सुनू सुनू, हमर गप सुनू। बिहारमे 400 कऽ देल जाइ छै, कतहु 1000 भेटै छै, कतहु 2000 भेटै छै। ओ जे 400 आब से किया नहि भेटै छै ओ तऽ नीतीश कुमारसँ पुछबनि ने। ओ ओहिके लेल मुखिया अहाँके। हँ, मतलब भेलै ओहिमे सँ बिहारके टुकड़ा टुकड़ा बना बना कुत्ता जाके नून मिरचाइ जाके खाउ ने। से जखन नीतीश जी अबै छथि वोट मांगै लए, सुधार करै छी, लेकिन कते उन्नत भेल मुखियासँ पंचायतसँ उन्नत तऽ तेहन होइए कि नहि जे सब जड़ि मूरसँ काटि दै छै। अच्छा, तऽ राशन ताशन भेटै छै कि ओ? छोड़ू ने गप आब। की भेल? सरकार छोड़ि दियौ गप। किया गरमाइ किया छियै? गरमायल नहि छी हम। तहन तहन एहि बाते नहि आब करब। किया नहि बात करब से तऽ कनि कहबै ने। ई बात कऽ कऽ हमरा हेबे की करत फायदा? अच्छा अच्छा, कोनो कोनो फायदा नहि हैत तहन जे। हँ, की एम्हर एम्हर आबऽ, एम्हर एम्हर आबऽ, एम्हर आबऽ, बैसू। की की नाम अइ अहाँके? हम उपेंद्र सहनी। उपेंद्र सहनी। 15 बरस के बाद हमरा ई 6 महीना से गहूम चाउर मिलल है लॉकडाउन ने, 15 वर्ष के बाद मिलल ग। तऽ किया राशन कार्ड नहि छलै अहाँ लग? सब कुछ था तब भी नहीं मिल रहा था। तऽ मैथिली बाजू ने, तऽ हिंदी पर किया अबै छी? सब कुछ भी था मगर मैथिली बाजू, मैथिली बाजू। वो मैथिली में थे, मैथिली नहीं बाजने आता है। तऽ ओ है नहि तऽ उसने तऽ अहाँ नहि मैथिली अहाँके नहि अबैए तऽ हमरा हिन्दी नहि होइए, जाउ साइड हो, साइड हो। एहिठाम जे छै से ई दोकान चला रहल छथि, एकटा एकटा मसोमात छथि आओर हिनकर की की समस्या छनि से हम जानऽ चाहब। की अपने की नाम भेलै? हमर जगिया देवी। की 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 समस्या? हमर कोइ नहि है, हमरा बाल बच्चा है, देनहार खर्चा केनाहितो दोकान चलबै छी आ खाइ छी। आब की करू, ने विधवा पिलसिंग दैए ने ओ पिलसिंग दैए। अच्छा, तऽ की वृद्धा पेंशन के की कहैए अहाँके? बलू 60 सालके बाद हैत। अच्छा। आओर की करब, 17 दिन गेली ओहि दो ब्लॉकमे, घुरि घुरि कानि कऽ चलि एली, छोड़ि देलियै। अच्छा, तऽ पतिके निधन केना भऽ गेलनि? की कोनो बीमारीसँ या बीमारी भऽ गेलै, पटना लऽ गेलै, पटनेमे डेथ कऽ गेलखिन। ओहो जरबहोवला पैसा नहि देलक। अच्छा, जरबहोवला जे छै 3000 4000 टाका भेटै छै सेहो नहि? ओहो किछु नहि देलक, किछो नहि देलक। तऽ राशन ताशन भेटै छै? हँ, राशन दै हइ राशन। कए किलोके दै छै? अथी 13 किलो गहूँम आ 21 किलो चाउर। अच्छा। हँ, दै छै, हँ दै हइ। आओर दोसर कोनो नल जल तल ई सब घरमे किछु आयल छै? हँ, आयल हइ, चलै हइ, नल जल हइ। नल जल चलै छै, पानि चलै छै? कए बेर कए बेर के अबै छै पानि? 2 बेर 3 बेर चलिओ गेल, ओहिसँ कम नहि, 3 बेर चलिओ गेल, 2 बेर चलि गेल। ठीक हइ। अपने कहलहुँ जे एहिठाम अहाँके केओ सहारा दैवला नहि यऽ, घर तऽ हमरा लगैए जे अहाँके इएह छी, तऽ अहाँके प्रधानमंत्री आवास योजनाके तहत घर तर भेटलै किछु? नहि भेटल गऽ सर। घर नहि भेटल। शौचालय शौचालय तौचालय लए किछु? किछो नहि। किछो नहि? किछो नहि। हमरा मुखियासँ जे छै से एहि सम्बन्धमे कोनो बातचीत नहि केलियनि जे मानि लिअ हम गरीब छी? जाइ छी, नहि वैल्यू करै हइ। अच्छा, की कहै छै? कहै कोनो सुनवाइ नहि, तऽ कथी आबि जाउ, नहि होइ। मुखिया छथि कोन गाँवके? वएह अथी बेरबोनाके छथिन, राम आशीष पत्रकार कहै छथिन की कथी। अच्छा। वएह छथिन, आओर कथू नहि। वएह दोकान केनाहितो चलबै छी, एकटा जुआन बेटी अछि बियाह करऽवला, करै छी, दुनू आदमी खाइ छी। तऽ ओ भेंट तेंट करै लए अबै छथिन, पंचायतमे घुमै छथिन? कहियो नहि, कहियो नहि, जीवनमे नहि, जीवनमे नहि, जीवनोमे नहि, कहियो नहि, कहियो नहि। बुझलियै आब की ई जे छै से समस्या छै। अहाँके की नाम अइ? हमर नाम विश्व सहनी। अच्छा, तऽ अहूँ इएह पंचायतके छियै ने? अच्छा, तऽ की की दिक्कत छै मुखिया जी से, की समस्या छै? 5 सालमे काज ताज नहि केला है ओ? जहियासँ गेलै तहियासँ घुमि कऽ तऽ एबे नहि केलै गऽ, जे रोडो पर नहि एलै गऽ। आ गाममे के बताबै, रोड लऽ कऽ नहि गेलै गऽ। आ कुछो देलकै कहियो तकलकै आम पब्लिकके? ई 1 सालके जे लॉकडाउन छलैए कोरोना वाला, तऽ ताहिमे की भेंटो घाँट करै तरै लेल नहि एला? कहै छी ने, रोड पर दऽ कऽ नहि एलै गऽ, आ भेंट के के बताबै, रोड पर दऽ कऽ नहि एलै गऽ। अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, भेटैए। ओ तऽ सीधे अकाउंटमे अबैत हैत, ओहिमे से तऽ कोनो घुसपैठ तऽ नहि चलैत हेतै? नहि, घुसपैठ केना नहि, 2-2 बेर 3-3 बेर आबै, कहै पाइए नहि आयल हँ, पाइए नहि, हमर मुरुख किया नहि गेलियै, औंठा छापलो रहै, कहै नहि एला, जा चलि एली घुरि कऽ। ओ तऽ अहाँके खातामे अबैत हैत, अहाँ तऽ बैंकमे पता करबै ने? बैंकमे पता करबै, ओ बैंकवलाके हमरा हाथ लागल, एते मूर्खा के कए टोनी पाइ एबै हे निकालि लेलक, नहि एलक बाबा पाइ, जा दोसरी टिपमे। अच्छा, तऽ ई प्रधानमंत्री आवास वाला जे घर तर छै से सब किछु? नहि, हमरा नहि आब मिलल घर। अहाँके नहि भेटल? नहि मिलल। देखियौ ने, हमरा आरके जाहो वाला भऽ गेलै, अभी तक घर नहि मिललै। शौचालय शौचालय तौचालय नहि, किछु नहि हो साहब, किछु नहि, कोनो फंड नहि, कोनो चीज नहि, देखै लए तऽ एबे नहि करै है कोइ। हमरा संग किछु आओर महिला सब छथि, हिनका लोकनिक किछु शिकायत सेहो छनि। की शिकायत अइ अहाँके? घर नहि है सर। घर नहि है? नहि। अच्छा, तऽ की मुखिया से भेंट करै लए गेल रहियै ने अहाँ? रहियै, हँ। तऽ की कहला मुखिया? कहलकै जे हेतै तब। अच्छा, कहिया भेंट केने करै लए गेल रहियै अहाँ? 2 महीना, 1 महीना होइ है। 1 महीना होइ छै। हँ। अच्छा, तऽ आओर की सब राशन मे अथी सब भेटैया? भेटै है। राशन कोटा मे राशन भेटै छै? हँ। कए किलो के दै छै? 10 किलो गहूँम हँ। आ 16 किलो चाउर। 16 किलो चाउर। आ एकरा से ओ शौचालय तौचालय लए जे छै से पैसा किछो नहि। ओहो सब नहि भेटल? नहि। आ ओ प्रधानमंत्री जे छै, प्रधानमंत्री के उज्ज्वला योजना मे गैस तैस फ्री मे देल जाइ छलै, से सब भेटल रहै अहाँके? गैस भेटल नहि है। अहाँके भेटल छलै? हँ, फ्रीए बादमे पाइ लगलै। नहि तऽ ओहिमे तऽ पैसा नहि लगै छै। देलियै नहि तऽ बादमे लगलै पैसा। कते पैसा लागल रहै? जते अहाँ अपने खरीदने रहियै से वाला छलै कि देने रहथिन से रहै? ओहिमे तऽ ओ तऽ फ्री के छै। तऽ बादमे पैसा लगलै ने। 300 के ओहिमे। अच्छा, तऽ ई एकटा सेहो नया चीज भेट रहल अइ जे प्रधानमंत्रीके जे उज्ज्वला योजना छै तऽ तकरो डिस्ट्रीब्यूशनमे जे छै, तकरो वितरणमे 3-3 सएके टाका एहिठुनका जे स्थानीय जनता सब छथि हुनका लोकनिक कथन छनि। कटघारामे एकटा आओर महिला छथि, की नाम भेलै अहाँके? सरस्वती देवी। की समस्या अइ अहाँके? की समस्या है, घर दुआर नहि है से है, आइनी राशन ताशन भेटैया। अच्छा, तऽ वृद्धा पेंशन अहाँके भेटैया? नहि। किया, की कहै छथि मुखिया? बोलू अथी नहि पूरल, एज नहि पूरल छै। एज नहि भेलै? नहि। लेकिन हमरा देखलासँ तऽ लगैया एज पुरि गेल। सएह देखियौ ने। अच्छा, तऽ घर लए गेलियनि मुखिया जी लग तऽ की कहला? वएह बोलू नाम नहि है, नहि आयल गऽ, आब एते उमर भऽ गेल, एखन तक कतहु नहि किछो, खोपड़ी बान्हि कऽ बात छी, बाल बच्चा लऽ कऽ गुजर करै छी, बुझलियै। तऽ ई जे छै से शौचालय तौचालय लए किछु पैसा तैसा? किछो नहि, सबटा लिख लिख लऽ जाइ छथिन आ नहि किछु दैया, नहि शौचालय देलक, नहि इन्दिरा आवास देलक, राशन दैया। अहाँ कहलहुँ हँ जे गैस जे फ्री वाला भेटलै तहूमे 3-3 सए के टाका लगलै। 300 के टाका लेने यऽ। ओहोमे 300 टाका? हँ, 300 टाका ओहूमे लेलक। तऽ मुखिया भेंट घाँट करै लए अबै छथि कहियो? नहि नहि, अपना अपना लए हरान सबटा, आ पब्लिक लए किछु नहि, किछु नहि दैया हमरा सब प्राणीके। ई जे लॉकडाउन भेल छलैया तऽ एहिमे जे छै से भेंट तेंट करै लए आयल छलै हे अहाँ? किछो नहि, किछो नहि, किछु नहि भेंट करै लए, जे पब्लिक मरलै कि जीलै कि की भेलै नहि भेलै किछु नहि, बुझलियै। तऽ कुल मिला कऽ जे छै से स्थानीय जे जनता छथि हुनका सभक जे छै से पंचायत हमरा सबके अलग होइत अछि, मुदा पंचायत अलग भेलाके बाद जे जे समस्या छै ओ कमोबेश सौँसेके जे छै से एके रङ्ग छै। आओर जे जनप्रतिनिधि छथि, खास कऽ जे पंचायती स्तरपर जे हमरा सब बेर बेर कहै छियै जे एहिठुनका जे केओ जनप्रतिनिधि होइत छथि ओ एक दोसराके जनैत छथिन, कारण 2 गाँव 3 गाँवके एकटा पंचायत होइ छै आओर ओहिमे अगर मुखिया स्तरपर या पंचायतके जे एकटा पंचायती राज व्यवस्था छै तकरा स्तरपर अगर काज कयल जाय तऽ हमरा लगैए जे 5 सालके काजके 5 अलग अलग जे छै से कालखण्डमे 5 अलग अलग श्रेणीमे बाँटिकऽ एकटा आम सभा लगाकऽ, बेर बेर बातके हम जिक्र करै छी, एकटा आम सभा लगाकऽ जे विभिन्न गाँव छै या उक्त जे हुनका पंचायतके गाँव छनि ताहिके लोकसभके ओहिठाम बजाकऽ जे विभिन्न योजना छै से जनताके बीचमे जाकऽ ओकरा इम्प्लीमेंट कयल जा सकैए। ताहिसँ की हेतै तऽ ओ मुखियाके जे विश्वसनीयता छै से कायम रहतै आओर पंचायतके जे विकास छै से भऽ सकैत छै। देखियौ, फंडके कोनो कमी नहि छै, जँ मुखिया एक्टिव छै तऽ ओ जिला अधिकारीसँ भेँट कऽ कऽ, जिला प्रशासनसँ भेँट कऽ कऽ, स्थानीय विधायकसँ भेँट कऽ कऽ, सांसदसँ भेँट कऽ कऽ बहुत रास फंड एक्स्ट्रा सेहो आनि सकैए, अतिरिक्त फंड जे छै से सेहो आनि सकैए। क्षेत्रके जँ विकास हेतै तऽ ओहि विकासके सङ्ग सङ्ग जे छै से मुखियाके सेहो विकास हेबे टा करतनि, इहोमे जे छै से कोनो शक नहि। मुदा जे बहुतायत जगह छै ओहि जगहपर इएह होइत छै जे मुखिया बनि गेलाके बाद हुनका चेहरापर जे छै से रोहानी आबि जाइत छनि, हुनकर दिन दुनिया बदलि जाइत छनि, मुदा एहिठुनका जनता जे छै से ओहिना हुकरैके लेल मजबूर रहैत छथि। आओर ई कोनो एक पंचवर्षीयके बात नहि छै, कतेक बेर कुर्सी रिटेन होइ छै आओर कतेक बेर जे छै से नया लोक तऽ अबैत छथि लेकिन जे व्यवस्था छै ओ ओहिनाके ओहिना बनल रहैत छै। सहयोगी सरोज मिश्र आओर स्नेहा झाके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, कन्हौली, खजौली।